बिरनी है ई पगलबा हमरा बिरनिए से कटा देत मखमासी सब है। रे कथी भेलो रे? कथी भेलै? ई पागल नहीं बता सन का बिरनी में गेलियै खोचार लाठी लऽ कऽ। बाप रे बाप, आइ जे हमरा गमछा नहीं रहित तऽ भरि मुँह फुला देने रहित। ओले कहाँ कोई है? वह नहीं देखाई रे तौनी भगल आँखि में। बाप रे बाप, बता सन का केना केना बचलियै। रे बिरनी रे बिरनी मार न रे। ए, सार सूरज देहो पर गिर पड़त। रे ऊपरे जाने ऊपरे। ई सार प्लेन हॉकी ह किंकार ऊपरे से हकबे तो नहीं होता। पागल है बुझाई। पागल है ड्राइवर सार पगलवा ड्राइवर पंखा नहीं नची स्पीड में। ओए कतौ नहीं बात कर छे। ए तू भाग ना पागल बतासन का नहीं तन। पागल है रे। रे हेलीकॉप्टर हकै छे कनी ऊपरी के हाँक ना उधर में खेत हब गिर पड़ते रे हमर सब धान नाश भ जेतै। ई गाछी के टेर रोपि देने है सार के एंगल नहीं पड़े। 30 डिग्री में गाछी रोपाई है 90 डिग्री में गाछी रोपाई है। सारे गाँव में पागल पागल आदमी है हैं। बिजली के तार सब ओहने छोड़ देने है। हम जेना कूद जेबे कहूँ कहूँ जे हम पकड़ लेबै तऽ मरि नहि जायब। खतरो में खतरा। ई पछा देने बस जाइ है। रे सार दूध उर ओनी चलो न दूध उर ओनी कऽ कऽ ए गोरो पीची देत। अही दने उड़ैबे आर्यन 5 हेचो दुखे दुख दुखे दुख। सारी बादलो सब है चलैत रहै छै ने माथा में ठेक जाइए। किनका आर ऊपरी के उड़ न कोन बाघ छे रे तोरा से कोई नहीं डराय हो रे। जो न ओनी हरिण सबके खई है। हाँ सार थुथुर में थुथुर बाघ छे हमरे पर आक्रमण करबे 10 किलो मांस नहीं होतो। पुतली पुतली गिरो पड़ते मरो जेते। अरे भुइये में उड़ न केला ओते ऊपरी छे आँखि पाँखि जनमि गेल मरऽ लागी। ई कौआ के देखी न आ कोई जे गुलेटी लऽ कऽ मारतौ ने तऽ नीचे में गिरबे। ई बता सनका रे कते बजबी छे कोन जरूरी उड़े के भुइये में रहबे तऽ नहीं होतौ। बाप रे बा समझाबित समझाबित हमरा पागल बना देत। आँय आई गाय देखी तऽ गाय के देखी मूर्ख के गोर में अथी बांधि देने लाठी। तोरा कोन सुरक्षा चाही रे? लाठी लेके लड़ाई कर जेबी दूध दूतो तऽ मुँह सबने बांधि देने जाबी। रे पगलवा रे कतऽ गेले रे? रे पगलवा। अरे भाई चोहि दे ओकर आवाज बुझाई है ओकर आवाज। रे धरती पर हम सुख दिए आयल छियै सूरज गिरी तऽ ओकरा रोक के आयल छियै। गाय टेढ़ भऽ गेलै सोच कर आयल छियै। गाछी सब टेढ़ रोपने ओकरा सोच कर आयल छियै। कते आदमीके करेंट लागि जेतै पोल सब ओने टेढ़ है। ई अपने पागल है हमरे कहियो पागल। तू जा न जा हम आयल छी देश के सुरक्षा करो। ई हमरा पछा पड़ि गेल भाग दे सरिया कऽ। बाप रे बा बाहु बाहु दादा ओ दादा। लोक सब कहैए हमरा पागल हमरा कते टेंशन हब। घर सब टेढ़ बनैने है गाछी टेढ़ है बिजली के तार है 440 वोल्ट के। कोई कूदतै हैं तऽ करेंटे लागि जेतै। हम ओहि सबके बचबऽ लागी आयल छी। आ ई तऽ हमरा फोन धऽ देत ओही जेलमे आ 440 वोल्ट के करेंट देत फोन हमरा पागल कऽ देत। रे पगलवा कतऽ नुकाउ नुकाउ कतऽ भूत जैसन पछा पड़ि गेल। एकेटा हमही छी कैदी आरो कोई कैदी नहीं देखाई है से नहीं जान। कतऽ चलि गेली पगलवा? ई तऽ इएह है बैसल। एकरा से बढ़िया से बात करऽ पड़तै। कथी नाम छलै पगलवा के? रामू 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 रामू। आय अहाँ डराय के नहीं है बुआ डराय के नहीं है। घूम लेली सब तेर पूरे घूम लेली। ए, घूम लेली अच्छा ठीक है डराय के नहीं है। हमहूँ तो अहीं जी के आदमी छी ने। हाँ। हमहूँ आदमी छी। हमरा देश के चिंता हब बिजली के तार सब 10 महला सब बना लेने है आ गिरती तो कते आदमी मर जेतै। सही बात उ कते आदमी मर जेतै रे। ई घर टेढ़ बना लेने कते आदमी मर जेतै वही लागी हम बाहर आइलियै ठीक करऽ लागी। एकदम सही बात हमहूँ अहाँके साथ देब की। हाँ। आ कहलियै भूख नहि लागल, खा लेती जाकऽ फेर ओहि लए। हमरा भूख जहियासँ हम राजनीतिकमे लगलियै, 6 6 महीना नहि भात खाइ छियै, 3 3 महीना पानि नहि पी छियै। हमरा भूख प्यास सब मारि देने छियै। अच्छा, कोनो बात नहि, तऽ कनिका खा लेब ने, तऽ खाना तऽ ओही लए मिलतै जे लए से अहाँ भऽ गेलियै ने। आ खाने एतऽ आनि देबै तऽ नहि होतै? ओ नहि होतै, कैला कि हम खाना नहि बनबै छियै। तऽ अतै बना लेबै। हमरा चाउर दालि आनि दू ने, आलूके चटनी आनि दू ने। अच्छा, तऽ एहि लए तऽ आलूके चटनी आ ओहि लए माउस मिलत। देखै छियौ, सही बात कहै छियौ। ई गाछी टेढ़ है, ई घर ओते बड़का, गिर पड़तै आदमी मरि जेतै ने। ईंटा उधियाइ है, ईंटा उधियाइ है। ई हवा कनिका कसि कऽ बहि गेलैए। हाँ। उठा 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 तऽ आब आ उठा, चलू चलू तऽ। माय गे माय, पानी पड़लै गे माय गे। छत्ता छत्ता छत्ता। छता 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 वह आगा, चलू चलू चलू। यही। चलू। छत्ता। लऽ लू लऽ लू, चलू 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 चलू। ओ बहु, ठनक ठनको गिरते गे माय गे।